बात जखन मिथिला आ मिथिलाके पहिचानसँ जुड़ैत अछि तऽ हरेक मिथिलावासीके गर्व होइत अछि कि हमर सौभाग्य अछि कि हम मिथिलावासी छी। नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम शिवानी मिश्र मॉडल खबरमे अपनेके स्वागत करै छी। एखन मध्य प्रदेशक मुख्यमंत्रीके कार्यालय आ मंत्री परिषदके कार्यालयके मुख्य द्वारके देवाल सबमे मिथिला चित्रकला बनायल जा रहल अछि। एहि चित्रकलामे देख रहल छी कि मैथिली विवाहके जतेक भी परम्परा आ विधि विधान कही तऽ रामायणसँ लऽ कऽ जतेक भी घटना भेल छै ओ सब जोड़िकऽ चित्र बनायल जा रहल अछि। एहिठमनके जे चित्रकार सबके देखै छियै दिन राति एहिठमन अपन मेहनत कऽ रहल छथि, तैँ आइ हुनका सबसँ बातचीत करब। की नाम भेलै अपनेके? हमर नाम भेल चांदनी कर्ण। हम जनकपुर 10 नम्बरसँ बाजि रहल छी, देवी चौकसँ। हमरा सबके ई ऑर्डर मिलल अइ काज करैके लेल, काज कऽ रहल छी। अहाँके ई भऽ गेल जेना गिरजा मन्दिर हइ ने, गिरजा स्थान भऽ गेल, गिरजा महारानी भेलखिन, यहाँके सीताजी भेलखिन, वहाँके सखी सहेली भेलखिन सीताजीके, हइ ने। तऽ गिरजा महारानी जे छै सीताजीके आशीर्वाद दे रहल छथिन, इएह चीज हमसब बना रहल छी, है ने। अच्छा, ई पेंटिंग तखन के छै जखन सीताजी गिरजा पूजा गेल रहथिन? हँ, गिरजा पूजा गेल रहथिन ने सीताजी, तऽ हुनका आशीर्वाद देलखिन गिरजा महारानी, ओतऽ के बना रहल छी। अहाँ कते दिनसँ मिथिला पेंटिंगमे लागल छी? हम अहाँके लगभग साल भरिसँ लागल छी। साल भरिसँ? जी। ई बनेला कते दिन भेल? ई हमरा आइ 4 दिन लागल हँ। 4 दिन असगरे छियै कि आरो के? अकेले छियै हम। मंगलके हम 3 बजे अयबे करलियै, 3 बजेसँ स्टार्टे करलियै काम करैके लेल। आइ अहाँके की कहै छै, काल्हि शुक्र रहै, काल्हि खन नहि आयल छलियै, आइ एलियै। आइ साँझ तक काम जे हेतै से, तऽ काल्हि खन काम खतम भऽ जेतै। अच्छा, अहाँ ई कतहुसँ सिखने छियै कि अपने बनबै छियै? हम सिखने छियै। कतऽसँ? हम अहाँके ई काज सिखने छी गीता गिफ्ट हाउस, यानी कि सरोज फोटो फ्रेम छै, एखन नया खुललैए गैलरी, नया खुललै के ताहि दुआरे सरोज फोटो फ्रेमसँ बाजि रहल छी, मतलब ओहिठामसँ सीखने छी से। अच्छा, की विशेषके लऽ कऽ ई मिथिला पेंटिंग बनायल जा रहल छै देवाल पर? विवाह पञ्चमीके लऽ कऽ। अहाँके विवाह पञ्चमी अहाँके नजदीक आबि गेल छै, है ने, ताहिके लेल ईसब भऽ रहल छै। अहाँके एखन की छै, हमरा सबके काजे छियै जनमसँ लऽ कऽ, सीताजीके जनमसँ लऽ कऽ अथी वनवास तक ले ईसब तैयारी करैके छै। मिथिलाके तऽ इहे पहिचाने छियै। मिथिला हाटके काम तऽ देखबे करै छियै, हर जगह होइ अच्छा छै। तऽ एकटा पेंटिंग बनबऽमे कते समय लगैत हैत? एकटा पेंटिंग बनाबै, एकटा वाल बनाबै कि 5 दिन लगलै, आओर पेपर बनाबै छियै हमसब तऽ दिन भरिमे 5टा 6टा बना लेबै। 10, हँ, पेपर बनेबै तऽ आब साइज अनुसार बना लेबै। 5टा कमसँ कम रखू ने, बना लेबै पेपर। हम एहिठमन किछु बहिन सबके सेहो देख रहल छी जे देवालमे मिथिला पेंटिंगमे लागल छथिन, तऽ कनि हुनको सबसँ बातचीत करबै। की नाम भेलै अहाँके? नमस्कार, हमर नाम अदिति साह छै। की बना रहल छी एखन अहाँ? एहिमे सीताजी तैयार होइ छै रामजी से बियाह करै ला। अच्छा, ई सबटा अहीं सब बनेलियै? हँ। कते दिन लागल? अभी चार एक दिन लागे, 4 दिन लागि गेलै। 4 दिन लागि गेलै। आरो ई सब जे मिथिला पेंटिंग भऽ रहल छै, की विषयके लऽ कऽ भऽ रहल छै, की विशेष छै? विवाह पञ्चमी अबै छै, ओहि विषयके लेके ई सब बनबै छै। सब रामनवमीके पार्ट बाय पार्ट, हरेक वॉल पे पार्ट बाय पार्ट कथाके लेके सब बनबै छै विवाह पञ्चमीके। अच्छा, अहाँ सब सिखने छियै कि अपने बनबै छियै? नहि, हमसब नॉर्मल स्टूडेंट छी। हमसब नॉर्मली पेपर सब पर मिथिला पेंटिंग्स करैत रहली। सो अभी फर्स्ट टाइम वॉल पे करैके नया एक्सपीरियंस अइ। हमसब नॉर्मली पेपर्स पर करैत छली। हमसब नॉर्मल स्टूडेंट छी, हमरा सबके हॉबी छलै ड्रॉइंग्स। सो एहि फर्स्ट टाइम वॉल पर करैके अपनो सबके नया ट्रायल। अच्छा, स्कूलसँ अहाँ सबके बजायल गेल अइ? नहि, स्कूलसँ नहि, हमसब अपने, मतलब हमसब एनाहिएके रहैवला आदमी सब छी। से हमसब देखली ने तऽ हमरा सबके इच्छा भेलै कि हमर सबके हॉबी ड्रॉइंग, सो हम हमहूँ सब एकर ज्वाइन करू, एकर हेल्प करू। सो हमहूँ सब ज्वाइन एनाहिते भेल छै। अच्छा, केहन लागि रहल ई बनाकऽ? बहुत अच्छा लगिए, बहुत मजा भी आबिए, बहुत इंटरेस्टिंग चीज है। ई सब करैमे अच्छा लगैए, साथी सब जरे बोलके मजासँ एकदम अच्छासँ करै छी सब, बहुत इंटरेस्ट। किएक तऽ एखनके स्टूडेंट सबके देखै छी एहि प्रति ज्यादे इंटरेस्ट नहि रहै छै, लेकिन अहाँ सबके देख रहल छी, अहाँ सब एकदम मिल जुलि कऽ बना रहल छी, खुशी लागल। ताहिके लेल की कहबै अहाँ सब? हमसब टाइम मिलाके पढ़ाइ भी करै छी एंड पढ़ाइ सब कम्प्लीट पहिले तऽ इसकुलसँ अबै छी ओकर बाद ई करै छी फेर टाइम मिलाके फेर घर जाइ छी फेर पढ़ाइ भी कम्प्लीट करै छी एंड टाइम मिलाके इहो सब भी कम्प्लीट करै छी कियाकि ई सब इंटरेस्टिंग अइ ई सब एहिमे पूरा ध्यान पढ़ाइपर फोकस करबै तऽ पढ़ाइपर भी करै छी अपन सब आओर फेर एहिपर भी करबै सो माइंड डिस्ट्रैक्ट नहि होतै मतलब इंटरेस्टिंग चीज सब अइ ई सब तऽ मन लगतै ने पढ़ाइमे ओहिसँ। की नाम भेलै अपनेके? हमर रेणु कर्ण नाम भेलै। की बना रहल छी एखन? ई परशुराम जी आयल छथिन, जखन धनुष यज्ञ भेलै तऽ तमसा कऽ एलखिन, वएह सीन देने छथिन। एहिमे बियाहके लेल पूरे शुरुएसँ लऽ कऽ जन्मसँ लऽ कऽ बियाह तक लऽ कऽ पूरे सीन छै। अच्छा, अहाँ ई मिथिला पेंटिंग बना रहल छी तऽ कहियासँ लागल छी एहिमे? एहिमे हम 5 दिनसँ लागल छी, बेसी दिनसँ नहि छी एखन, आओर लोकसभ छै। अच्छा, तऽ अहाँ ई अपने सिखने छी कि कतहु दोसर ठामसँ सिखने छी? हम अपने सिखने छी, अपने घरेमे मम्मीसँ। सिखेबो करै छी? हँ, सिखेबो करै। ई पाइ सबके केना की दऽ रहल छथि एहिठाम? पाइके कहने छथिन, बात भेल छै 2000के ई देवालके ई कर। अहाँ ई देवाल पर असगरे बना रहल छी कि आरो केओ छथि? हम असगरे छी। की सबसँ ई पेंटिंग बनै छै? कथी सबके सहयोग चाही एहिमे? सहयोग पेंसिल, लेजर, कटर, कागजिया, सएह सब होइ छै। आरो कथी? आ ई कलर सब जे बनबै छी? कलर सब दै छथिन वएह। वएह दै छथिन। की नाम भेलै अपनेके? मिंटू देवी। कतऽसँ छियै? हम जनकपुरसँ। अखन की विशेष बना रहल छियै एहिठाम मिथिला पेंटिंग? विशेष बनल छै रामजीके जन्म भेलनि, रामजीके केना शादी भेलनि, रामजीके केना पालन पोषण, जतेक होइ छै टोटल सब चीज रामेजीके कहानी लिखाइ छै। मतलब रामायणमे जते चीज छै सब? हँ, रामायणमे शुरूसँ अन्त तक जतेक छै सब सामान पूरा देवाल पर उतर उतर तक लिखेतै। एखन अहाँ जे बना रहल छियै देवाल पर ओ की छै? छियै ई महाराजा सब ना खुशसँ ओ नाच करै छथिन आ ई महल उठेने छथिन। के? महाराजा महल उठा कऽ राखि देलखिन आ ओतऽ नाच कऽ रहल छथिन खुशके मारे, आ ई अपन जल भरि कऽ मटका लऽ कऽ जा रहल छथिन, से थीम छै। पर्वत उठायल बला या ई महल उठल छै, ओ सब नाच करै छथिन, ई सब नाच करै छथिन आ इहो अपन जल भरि कऽ ठाढ़ छथिन। कते टाइम लागल ई बनाबऽमे? ई बनबऽमे अहाँके 3 दिन लगतै। 3 दिन असगरे बनेलियै की? हँ, असगरे। अच्छा, अहाँ ई चीज सिखने छियै कि मतलब दोसर अपने बना रहल छी? अपने सिखने छी। अपने सिखने छियै आ दोसरो लोक सबके सिखबै छियै की? हँ, सिखबै छियै। सिखबै छियै। ताहिसँ घर परिवारमे कते सहयोग भेटैया? एही सब मतलब बुझियौ खर्चा चलि रहल छै। एहीसँ चलि रहल छै। जतऽ जाउ ततऽ अपन पेंटिंग घरोमे बैसल लिखू, कलर पेन सब आनि कऽ तऽ ओ हमरा सबके घरसँ लऽ जाइ छै। 5000 7000 रुपैआ भऽ जाइ छै। तऽ केहन लगैया अहाँके चित्रकारिता करैत? अच्छा लगैया। घरोमे बैसल तऽ आब लोक की करतै? लेडीजके तऽ बाहर नहि पढ़ले लिखले नहि जाकऽ बाहर करतै, आ जे नहि ओते पढ़ल लिखल छै तऽ घरो बैसल तऽ अपन काज करतै। तऽ हमरा सबके तऽ अच्छे लगैया, कला छै, शान छै, हमरा सबके तऽ बहुत महत्व छै, तऽ सब चीज अच्छे लगैया। अखन सबके साथे लिख रहल छी, आओर अच्छा लगै छै, दिन समय बीत जाइ छै। अच्छा, ई चित्र बनाबऽके जे कहियो प्रक्रिया होइ छै शुरूसँ लऽ कऽ अन्त तक, ओ की सब होइ छै? शुरूसँ अन्त तक तऽ जतेक बना सकै छी। मतलब केना शुरू करै छियै आ केना कऽ अन्त करै छियै? केना अहाँके थीम कोन बनबऽके ओ दिमागमे सोचि लिअ, कथीके थीम बनबऽके छै, तऽ ओ सोचि कऽ सब चीज जेना राधा कृष्ण, रासलीला, जयमाला, फेर जल भरऽवाली मटकावाली सब एक लाइनसँ, फेर गाछ वृक्ष, मोर, हाथी, जतेक सामान होइ छै, चुट्टी पुपरी, की अहाँके बनबऽके अइ ओ दिमागमे सोचि लिअ, ओकर बाद अहाँ अपन पार मोनके अथी कऽ कऽ। मतलब ई ब्रशेसँ बनबै छी कि पहिले पेंसिलसँ बनबै? पहिले पेंसिलसँ नहि, अहाँ यदि खराब भऽ जायत, पहिले पेंसिलसँ पारि लिअ, ओकर बाद कलरसँ पारू। आ कतेकके तऽ हाथ फिनिश भऽ जाइ छै, ओ अपन कलरे उठेलक पारि लेलक। अच्छा, तऽ ई कलर सब झड़ैत नहि हेतै? नहि, ई कलर झड़ै नहि छै। एकर कारण? किएक तऽ आब एकर कारण की छै ई हमरो पता नहि। लेकिन ई कलर बड्ड अथीमे होतै, साड़ीपर, दुपट्टापर, रुमालपर, मास्कपर, सब चीजपर ई कलर दऽ दियौ तऽ ई अथी नहि। धोलाके बादो नहि? नहि, नहि उतरै छै। तऽ हमरा सबके तऽ उम्हर साड़ी ताड़ी जतेक होइए, एक बीचेमे करोना भेल छलै तऽ मास्क सब लगबै छलै तऽ मास्कपर लिखलियै। शादी बियाह होइ छै तऽ पाग जे होइए, ओ पागपर बनाउ, फेर दोपटापर बनाउ। आ जेना उपनयन तुपनयनमे भेल, मड़बा बनै छै तऽ ओहि मड़बामे जाकऽ लड़की सबके शादी भेल, ओहि कोबर जाकऽ लिखू। तऽ सएह सब हमरा सबके छै। की नाम भेलै अपनेके? जी नमस्ते, हमर नाम भेल राम मंडल। की विशेषके लऽ कऽ एखन पेंटिंग बना रहल छियै? अभी विवाह पंचमीके उपलक्ष्यमे बना रहल छी। एखन जे अहाँ देवालपर बनेलियै से की दर्शा रहल छै? अभी भगवान राम और माता सीता आपसमे माला पे पहिरा रहल छै, ओ दृश्य बना रहल छै। कते दिनसँ बना रहल छी? लगभग 3-4 दिनसँ बना रहल छी। मतलब एकटा पेंटिंग बनबऽमे कते समय लगैत हैत अहाँके? हमरा अपना हिसाबसँ बनबी तऽ कनिका फास्ट बनि जाइ छै, मगर ये कहने से हल्का मिथिले पेंटिंग से बनाबैके लागी तऽ एक दिनमे 2 दिन लागि जाइ है। लगै छै। अहाँ असगरे बनबै छी कि ग्रुपमे? ग्रुप छै, चारि कोइ छै, तऽ सब कोइ अलग अलग लागल छै। तऽ मतलब ई एकटा देवाल पर अहाँ असगरे बनबै छी? जी, हमर भाई लक्ष्मण है जे पहिने स्केच कऽ दै छै और हम ड्राइंग कर तऽ की सब प्रोसेस होइ छै एकर पेंटिंग बनाबऽके लेल? ई बनाबऽसँ पहिने बॉर्डरके धागा मारऽ पड़ै छै लाइन स्केलसँ, और ताहिके बाद पहिने बॉर्डर होइ छै, आ नहि तऽ रङ्ग रङ्ग बना कऽ तब बादमे आउटलाइन बनाबऽ पड़ै छै। पेंसिल पहिने बना कऽ तब रङ्ग चढ़ाबऽ पड़ै छै। अच्छा, ई अहाँ सिखने छी कि अपने बनबै छी? ई कहबी तऽ हम बाबूजीसँ प्रेरणा लऽ कऽ हम ई काम कऽ रहल छी। हमर बाबू मूर्ति आर्ट छै, कलाकार छै, तऽ घरमे सब कलाकारे छै, तऽ हमरो सबके सीखैके कुछ। कहियासँ लागल छै? हम बचपनेसँ बनबिते बनबिते सीख लेने छी। की नाम भेलै अपनेके? जी नमस्ते, हमर नाम लक्ष्मण मंडल भेल। की विशेषके लऽ कऽ पेंटिंग बना रहल छी एखन? ई बियाह पंचमीके लेल बना रहल छी। अच्छा, एखन जे अहाँ बना रहल छी, हम देख रहल छियै 3-4 गोटे छथिन, घोड़ापर सवार छथिन, ओ की विशेष छै? जी, ई सब भाई बराती जा रहल छै मिथिला, ताहिके तस्वीर दर्शा रहल छै। कहियासँ लागल छी पेंटिंगमे अहाँ? ई आइ तैयार केलियै। आइए तैयार केलियै? आइए मतलब एते भऽ गेलै? आइ पूरा केलियै। असगरे? जी। अच्छा, तऽ ई पेंटिंग बनाबैके प्रोसेस सब की सब होइ छै? एहिमे बहुत किछु ध्यान दिअ पड़ै छै, कलरसँ लऽ कऽ हाथके स्थिरता, सब कलर कोइ कोइ भर छै, ओहि हिसाबके सब तरीकासँ मतलब बनाबऽ पड़ै छै बढ़िआँसँ। अच्छा, अहाँ ई अपने सिखने छियै कि कतहु दोसर ठामसँ सिखने छियै? ई सब अपने बचपनेसँ दुनू भाइ राम लक्ष्मण नाम छै, हमर नाम भेल लक्ष्मण, तऽ दुनू भाइ धियोपुतासँ बनबिते बनबिते ई आर्ट चलि एलै। अच्छा, एखन तक कतऽ कतऽ पेंटिंग बनेने हेबै? हमरा तऽ जनकपुरमे बहुत जगह साइन बोर्ड पेंटिंग मूर्ति उर्ति सब बनाबै छियै, जनकपुरमे बहुत जगह केने छी, तऽ ओतहु केली। पढ़ाइ लिखाइ केहन चलि रहल छै? ठीक छै, पढ़ाइ 12 क्लियर छै, आओर बेसीमे नाम हमरा बमे लिखबै। तऽ पढ़ाइपर इफेक्ट नहि पड़ै छै ई सब करै छियै तऽ? नहि पड़ै छै, दुनू भाइ बचपनेसँ पढ़ाइमे टैलेंट छै। की नाम भेलै अपनेके? काला देवी। कहियासँ अहाँ कऽ रहल छी मिथिला पेंटिंग? हम आइ 30 बरससँ करै छी पेंटिंग। 30 बरससँ कऽ रहल छी। अच्छा, एहिमे कते टाइम लागल? एहिमे आइ शुरुआते केलियै एकरा। एखन शुरुआते केलियै? शुरुआते केलियै, काल्हि उतरि जेतै। काल्हि खतम? आइ केलियै, काल्हि खन खतम? हँ, 2 दिन। अच्छा, अहाँ सब सिखेबो करै छी कि बस अपने बनबै? सिखेबो करै छियै। अच्छा, ई की देखा रहल छै, एहिमे की दर्शा रहल छै मिथिलासँ? मिथिलाके जे विवाहक परम्परा होइ छै ओहिमे ई चित्र की दर्शा रहल छै? ई चित्र मतलब बरियाती अबै छै ने, मिथिलाके राम भगवानके बरियाती अथी, तऽ ओहि लए ई मतलब मिलल है से अथी आब कहाँसँ मिलल है से नहि मालूम है, लेकिन करा रहल है एक आदमी। अच्छा, ई अहाँ अपने बनबै छी कि अहाँ सबके थीम दैए, अहाँ सब ई थीम बनाउ, कि अपने सोचिकऽ बनबै छी? अपने सोचिकऽ बनबै छी, अपने सोचिकऽ। की नाम भेलै अपने? हमर पूनम झा। अखन की बना रहल छियै? हम एखन राम सीताके फोटो बना रहल छी, जयमालाके। अच्छा, जयमाला दर्शा रहल छै एहिमे। कते दिनसँ लागल छियै एहिमे? ई पूरा पेंटिंगमे 10-15 दिनसँ लागल छै। ई एकटा एहिमे एहिमे लागल छी हम, दोसर दिन हमरा। दोसर दिन। अच्छा, अहाँ जे ई मिथिला पेंटिंग कऽ रहल छी ओहिमे कहियासँ लागल छियै? एहिमे 15 सालसँ। 15 सालसँ। जी। अच्छा, अपने सिखने छी कि दोसर ठामसँ? हमरा अपने आप आयल। नया पानि। तऽ आरो लोक सबके सिखबै छियै कि? जी, सिखबै छी। अच्छा, तऽ एहिसँ घर परिवारमे कते सहयोग भेटैत हैत? बहुत ज्यादा सहयोग भेटैए। जेनाकि? जेनाकि एखन मतलब हम जाइ छियै तऽ हम सास माँ सहयोग करै छथिन कि से भरि दिन जे नहि रहै छियै तऽ सहयोगे भेलै ने, आबऽ दै छथिन, निकलऽ दै छथिन घरसँ, सएह। अच्छा, नहि मतलब जीवन चलाबऽमे पाइ सबके लऽ कऽ कते सहयोग भेटैत हैत एहिसँ? मतलब आदमी एहिमे अपन भविष्य देख सकैए कि नहि? जी, देख सकैए? देख सकैए, जी, देख सकैए। बहुत सहयोग भेटै छै, यो बहुत सही ज्यादा सहयोग भेट सकै। किएक तऽ अखन ज्यादातर लोक पढ़ाइ प्रति, एहि सब प्रति कनि ज्यादा ध्यान देने छै, ई चित्रकारिता प्रति ओते नहि छै, तऽ ओहिमे भविष्य बनायल जा सकैए? बनायल जा सकैए। की नाम भेलै अपने? सोनम कौर। की विशेषके लऽ कऽ अखन मिथिला पेंटिंग सब बनायल जा रहल छै? अखन विशेष अथी विवाह पञ्चमी आबि रहल छै, ओहिके लऽ कऽ। अच्छा, अहाँ जे ई अखन देवाल पर पेंटिंग बनेने छियै, ओ की दर्शा रहल छै? ई तऽ हाथी छै आओर कथी कहै छै, जंगलके सीन छै। जंगलके छै, तऽ एहिमे देख रहल छी मतलब रामायणमे जते भी घटित घटना सब छलै, सम्पूर्ण घटना देखायल जा रहल छै। तऽ एखन तकमे अहाँ सब की की बनेलियै? हमरा सबके रामायणके पाठ नहि भेटल छै। हमर जे एहिठमन जते दीदी, महिला, बहिन सब काज करि रहल छथिन, हुनका सबके मतलब हमरा कहल गेल छलै से एहि साइडसँ अथी गाँव घरमे की सब भऽ रहल छै, एहि दू अथी मध्य प्रदेशमे कतेक मन्दिर छै, जेना सकरा भगवती भऽ गेलै, कथी कहै छै, छिन्नमस्ता भेलै, एम्हर गौरी माइ भऽ गेलै, सलहेस फुलवारि भऽ गेलै, तऽ ओसब दर्शाबऽके छै। जानकी मन्दिर भऽ गेलै, ओसब छै। आओर जे अपना मिथिलाञ्चलमे घर आङ्गनमे सब चीज होइ छै, धान काटऽके, रोपऽके, उएह सब बनाबै छै, घर आङ्गनके सीन सब। आओर एहिमे किछु किछु अथियो छै, कथी कहै छै, कृष्ण लीला धऽ देने छियै बीच बीचमे, ओहो धऽ देने छियै हम। एहि मिथिला पेंटिंगमे अहाँ सब कते दिनसँ लागल छियै? हम तऽ बहुत दिनसँ लागल छी, मतलब हम तऽ करीब 20 वर्षसँ। 20 वर्ष? हँ, हम 12-13 सालके रही तहीसँ मतलब कनि कनि स्टार्ट कऽ देने रहियै काज करऽके सीख। नहि तऽ हम बच्चे सबमे रहियै सीख लेने, कैला हमर पीसी सब हमरा घरेमे होइ छलै ने, तऽ हम रही सीखने बच्चेसँ। अच्छा, एकटा पेंटिंग बनबऽमे कते समय लगैत हेतै एक आदमीके? ओ पेन्टिंगपर निर्भर छै। पेन्टिंग एकटा एहन चीज छै, केकरो बता कऽ बनायल नहि जा सकैए। आओर जे ओ अपना मनमे भाव अबै छै ने, आओर ओ जे बनाबऽके लागी ने, ओ आदमीके एक दिनो लागि सकैए आओर एक महीनो लागि सकैए, एकेटा पेन्टिंग। अच्छा, अहाँ अपने सीखने छियै कि मतलब अहाँ सिखेबो करै छियै कि? हँ, हम ट्रेनिंग दै छियै, बहुते कोइके सिखबै छियै। अच्छा, जेकरा मतलब किछु नहि अबैत हेतै ड्रॉइंग करऽमे, चाहे चित्रकलामे किछो नहि अबैत हेतै, तकरो सिखायल जा सकैए? हँ, सिखायल जा सकैए। आब एना छै कि जकरा नहि किछु अबै छै तऽ पेंसिल पकड़ऽ चलि एबै तऽ नहि एक महीनामे तऽ 6 महीना, नहि 6 महीनामे तऽ 2 सालमे जरूर सीख लेतै। ओ तऽ आदमीपर, सीखऽ सीखऽवला पर निर्भर छै। कतेक जना पेंसिल नहियो पकड़ने छै ने, ओहो देखला देखलासँ 10 दिन, 15 दिन, एक महीनामे कनि कनि बढ़िएँसँ बनाबऽ लगै छै। आ कतेक पढ़लो छै ने, तऽ ओकरा बहुते बतेलापर जे ओ नहि बनाबऽ सकैत रहै छै, बहुत समझाबऽ पड़ै छै। अच्छा, एखन तक कतऽ कतऽ अहाँ मिथिला पेंटिंग बनेने हेबै? अखन जनकपुरमे 4-5 ठमन आओर काठमाण्डूमे बहुते ठमन, जेना कथी कहै छै, world bank, Vivanta hotel, C G Shashwat Dham, आओर तकर बाद से कथी कहै छै, मिथिला थालीके जते होटल बनल छै से सब। अच्छा, चित्र कलामे भविष्य छै कि नहि छै आदमीके? मतलब एहिमे भविष्य बनायल जा सकैए कि नहि? हँ, हमरा अनुसार तऽ बनायल जा सकैए, बुझलियै? टाँग घीचऽवला तऽ बहुत भेटै छै, लेकिन अपन आत्मबल मजबूत होतै ने तऽ बनायल जा सकैए।